बाबा लग सम्मान ला जतऽ जाइ छी राज राज बौआइ छी, कहै छै बेटीके कहुना बियाह भऽ जाय। हे भगवान, हे भगवान, हमरा बेटीके बियाह दान भऽ जाय, हम किलो भरि लड़ू चढ़ेबै। कतऽ कतऽ बौएली आइ जाइ छियै, ई टोना कऽ देबै तऽ हमरा बेटीके बियाह भऽ जेतै। मायो कतऽ गेलै? झूठे फूसे के आदमी सब लोग तांत्रिक सब लोग बौआइत रहे बियाह के लागी। बियाह जहिया होबे के रहतै तहिया भऽ जेतै ना। किस्मते में लेट है तऽ कथी करबै? चल भगवान, चल भगवान। गेट पकड़ ला बैठल छै, एहिमे घूम, एहिमे घूम। कतऽ गेल छली तू? तोरा जहिना कहलौ लाल कपड़ा, लाल कपड़ा तो पहनने रह। हम कतऽ जाइ छी नहि जाइ छी, तोरे निमन ला जाइ छी ना। गे तू हफ्ता के 6 दिन हमरा लाले कपड़ा पहिरेबै छै। आदमी गांव सब के आदमी सब कहे तोरा कथी लालीपन चढ़ गेल हौ। तो चुप रह, दुनिया के कह दही आ तो ने कुछ कथी होई। गे ले ना चुरिया माई के प्रसादी है तो ले ना धरना। जा चुरिया माई, हमर बात बुझ ना तू। बियाह होबो के रहतौ तो भऽ जेतौ, झूठे के टोना तो तो चुप ना, टोना टापर करै छै कथी लोक बस्ती लोक कथी सुखातै। ले माला पेन ले। कथी कोई आदमी सब हमरा जी से कहबित रहे नहीं, जी से कहतै। ई हाथ में ले, भोला बाबा के नाम से। है भोला बाबा, जेना अपना पार्वती से बियाह केलकै तेना पार्वती एहन हमरा बेटी के भऽ जाय भोला बाबा सबके। कथी करै छी तू से? देखी हम कुछो करै छी तो कतौ ने बाज। गोर लागे छै माई, देखी तू बात बुझी ना, टोना टापर से बियाह कहूं भेलै। आ तो बात नहीं बुझै छै, यही सब होई कि हम धाकर्षण के भेल जाइ छै। कह ना तोरा तुरियाल चौरी सबके दू दू गो के धिया पुता भऽ गेलै, आ जे लड़का वाला अबै हौ देख कऽ भागि जाइ। अभी किस्मत में नहीं है तो लिखल किस्मत के बाद नहीं, जब में कुछ लोग अपने से सुधारे। हमरा कुदरूप नहीं बनू, हम गोर लागे छी। आ देख ले हम मर जबो से कहि दै छी, हमर मरले मुंह तू देखिए हमरा नहीं कर देबे त। ले देखबुन। हाँ कहल के ऊपर नीचा। जय हो काली चरण बाबा, जय हो काली चरण बाबा। हाँ याद आया के भेलै काली चरण बाबा कल्याण कर हमरा बेटी। हाँ काली चरण के नाम से कही जय बाबा काली चरण, कही ना जय बाबा काली चरण। हाँ सुंदर रखिया, कही जय बाबा काली चरण। एहन कुदरूप में कथी सुंदर रहतै? तो बात नहीं बुझै छै आ बजै छै। देखियो मुँह, हाँ एक ठाम छूटि गेल। हाँ जाय जाय हो, गोर गोर लागे बेटी। जम्या दिना लाले लाले कपड़ा पियन कथी कथी ने करैली। तो बात नहीं हमर थरे छै, बात नहीं हमर बुझै छै। तो नहीं बुझै छै बात। टोना टापर क के को बियाह भेलै, ककर बियाह तकली टोना क के होइए। गे 2 बरिस ता बाट त कहलियो, जकरा तकरा ने फोन कैली, हमर नैहरा के लोक दुर्जरू भ गेल, ससुरा के लोक दुर्जरू भ गेल। आब कहना तोरा बियाह होता तो खाली ले तू अपने बियाह क ली। अब तो हम घर से बाहर नहीं निकलबो, यार मुंह देख तो छोरा सब ने तो आरो नहीं निकलतो। से ने पसीन करते केना ने पसीन करते? बाबा के शक्ति है, जाय है मैया हमरा बेटी के नीके नासा घर बर क दा। गई गई गैया बुझाइया हमरा बेटी के देख क गेलैया, वे है जे से फोन करा पसीन भ गेलै। रुक, हेलो हैं नहीं पसीन है कथी है खराबी वाले काटि देलकै। कथी भेल? जो गया धोआ छी तो हमरा कतौ के ने छोड़बे। ओते टोना टापर सब चीज के लिए तोरा हम टोना टापर टोना काम लबै कहला ना मर गेलै जे हमरा कपार में सटि गेलै। तो हमरा में कोन गलती के? कोन कोन देवी मंदिर कथी कथी सब नहीं कैली। तो ई छै भगली, तो ई छै वहां जे ओते टोना केला के बादो में तोरा जे छै काटि के चलि जायो। कह त हमरा ने शौक होइया नहीं नातिन कोरा में खेलैती। जब आई के देखते हमरा बुझाइ सपना लागले हम मर जाए, हमरा कुछो नहीं आवा बाबा ला नंगटिनिया कही के कह जो लाले कपड़ा पहन पहन के बैठ सब बात नहीं बुझै छै। हम कथी करी, हमर कोन गलती है? हम कथी करे जे मन करे मर जैतियै। बियाह नहीं भेल त हम कथी करियै? कोन करम कर पर नहीं, हमरा नसीब ये वह लिखल है। रे काकी कथी भेल ग? के कहू कनिया ओते देवे से बेटी के देखल आयल छलैया, फोन केलकै जे बोलू पसीन नहीं आ पेन कि माँ गे फेर रिश्ता टूटि गेल। हाँ की कहै छी, हमरा बुझाइया छौरी के जिन नसीब में सियानूर नहीं लिखल है, ओकरा मुसा दवाई खाइ के मरऽ के लिखल। ये काकी एगो काम करू जे वो जे एगो बाबा आयल है कते कोई के बियाह करवा देलकै य। बाबा आयल है? हाँ सब किछ करवाबे है, अंतर्यामी हूँ, ओकरा ले देखा देबै त बियाह शादी भ जाइत। अंतर्यामी है? हाँ। जय भगवान जय हो बाबा कत सल है त गाछी ने? हाँ जाऊ न अखिनी। अच्छा ठीक है कन्या हम तुरंत छौरी के लक जाइ छी। हाँ ल जाऊ के लक जाइ छी। चल ना तो बात नहीं बुझे छै देखै छी सब गोरा तैयारी है वो या तोहर ग्रह हो मंगल ग्रह त केना कटी तू होता बकरी से बियाह करऽ पड़तौ। चल हम नहीं करबै बकरी से बियाह, हम जानवर छियो। कैला हमरा मार के खाय पछला बियाह हो दिन पिटबौ से कहि दै छियो। चल माय के बात बुझ नहीं झूठे के टोना टापर पर नहीं लागी सब मिथ्या बेसी मिथ्या उथ्या नहीं कर। हां शुभा मंगल बेटी सादा चल मारबो हम अखन त पूरा गाछी ने जाके हम ग्रह कटित करै छियै। चल बकरी चल जा चल जमाइ चल चल ना। शुभा कारा घरा बामे फूल के करेबै से नोरा दान हे। आजु सुदिना दिना देखी आ बेटी के बियाह बाबा प्रणाम आबि गेलियो जहिना कहला तहिना बकरी के लऽ के एलियै सिनुरदान करा दे। कोने कतऽ नहि छै बाबा हे बाबा हमरा नहि चिन्है छी के छियै मूर्ख। हां हां छी बड़ मूर्ख है बाबा। हमरा बड़ डर होइयो गे। सब सामान लऽ के चलल हियै? हां गाड़िया गे हम तोरा अपनी बेटी छी गे माय छै कि कहता तोही दुआरे त रात रात बौआ के त बियाह करबा ला शौक चुकाइ छियै। चुपचाप बैठ गाड़िया। हम नहीं करब। बैठ ना हम नहीं करब। देखियो हम नहीं करब। तू अथी कहि के देखी त केना करैया ई हमरा देखै छियै के बात नहीं बुझैया। ना बच्चा दे देख ना बकरी से हमर बियाह करब। नहीं ई विध होय है बेटी नहीं बुझ विध होय है त अहाँ के बियाह भ जाइत। अहो ये देखी अहो ओकरा जरे मिलल छियै। नहीं भगवान अहाँ धिया पुता छी नहीं बुझबै। पहिले पहिले त एक तोरा गरह हो एकरा एक बकरी से बियाह करबे तब दोसर बियाह बढ़िया होत। बकरी के गाड़ी बढ़ाओ बाबा। हां ई माला लू हां मंत्र पढ़ पढ़ के। हां आ दुल्हा मांगा भारिया अपना अपना फूल के सोचका बकरी जीवन कटकाना जेहने बकरी छी छी तनार। बियाह भते ना हां एकर सब दुख तकलीफ हट जेतै। अच्छा ठीक है माला फेर कर। हां हाते अखनो कहै पति मत पचुनरी धा हेलो माला पकड़ो। हम नहीं पकड़ो। हैया हैया हम नहीं करबै बियाह करते हम नहीं करबै त हमरा आशीर्वाद के ना मना करतै ओकरा डर दे है छौरी हम करे जा तोड़ देबौ। हां जे कहै छियौ से कर ओते टोंटा पर करले ई सब भ जतौ। केहन केहन के दुख तकलीफ छै हमरा लग त सब भूल के ठीक भ के गेलै। हां ले कहै छै ले शुभ शुभ काका। हां हां आज मंगल के दिन मा सुबह हो सुबह आज बकरी जमैया सुबह हो सुबह। ये काकी एकरा आगा करियो ना कनी। यागा ने मरखा बकरी है के यागा जो ना यागा जो ना जमाई राजा आगा जा। हां हां दियो दियो ना कथी कुत्ता के मला पढ़ा ला पहिरा दे पहिरा टाइम बर्बाद भेल जाए। हां फूलो काटे के दे यागे। कथी भरल है भैया कथी भेलै कथी होय देखन हमरा बकरी से बियाह करब। गठबंधन भेल ही गठबंधन भेलै दिमाग न हो आबी के मूर्ख छै हमरे गांव के उचक्का छाड़ा है रे। तू के छै हां बाबा छियै बाबा। ए बाबा बात आवाज नीचे कर ए तू आवाज नीचे का हमरा तो आसन ढोंगी बाके बनिए के हम बुझी छी के हे राव ओते राज राज बौआ के हमरा बेटी के नीक होय छला। ई बाबा कहल के बकरी से बियाह करैबै त दोसर बियाह एकरा बढ़िया होतै तै दुआरे करबै से तू ओकरा बाबा के डटबी। कोन अंधविश्वास है जैसे तू हैं बकरी से बियाह करे के बाद अथी होता है। हां त की कते कोई के बियाह भ गेलै बट अही चढ़ेने ना हैं गे एक नंबर की मूर्ख है एकरा बात में तो अइले गे माय गे देखियो त कहलकै या बात नहीं बुझै छै। यौ जमाई राजा यगा ए तू सब निकालो कथी सब देख बौआ कह दे अभी तो ऐसा चल जो तो यहाँ अच्छा अच्छा मारबो ना तो पागल कर देबो हमरा। हां पागल कर दिए ये बाबा तो गिर पड़ल। आसन बाबा के हम कोनो वैल्यू नहीं दै छियै। है हां तो कथी ले ओकरा ओना करै छी आ हमरा जे कना बेटी के उल्टा पुल्टा चढ़ा देता जिंदगी भर। गे तू कह तू कथी करै छी गे? तू हमरा ले तू हमरा मारे चाहे छै बकरी से बियाह कराओ के ले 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 कैला मरै छै फूलो बात नहीं बुझैया बियाह होइया नहीं तो ओरा जान दऽ देबही। आय बुझलियै हम नहीं बुझै छलियै तोरा जखन एते सब बात चलो बुझल तऽ तू हमरा कहिते माय एना नहीं कर। तू नहीं बुझै छले हम सब कहै छली सब दिन तोरा। ले बेटी पर गलती पर पश्चाताप करै छियौ हम बेकारे तोरा अनलियौ बकरी से बियाह करबला। कोन टोंटा पर छली कनी रहते बौआ हमरा विश्वास नहीं होइ छल हमरा बेटी के बियाह होतै कि नहीं तै चलते हरेक बाबा हरेक मठ मंदिर लग जाके एकरा टोना करै छलियै। रे के तू सब मोर जर हम आब इनसे निकल लियौ। तू नहीं बात बुझ छलियै। आय अकेले महिला तो लड़का बेटी के बियाह नहीं होय है मर्द रहक चाही। तो हमरा घर में कोई नहीं है मर्द हम की कर तो तू केकरो खोजबो नहीं कर छी ना हमरा कह ले ओकर जिम्मेवारी हम लै छियौ हमर बहिन ना हम ओकरा खोज के बियाह करबै। बौआ रे कहिए समाज के बेटा 10 के बेटा तोरे जिम्मेवारी भेलो तो बौआ तय कला हम अनसठ बना हमहूँ पागल भऽ जेबै आ बेटियो के पगली बना देबै। देखी तऽ ओकर हालत देखी तऽ कथी सब कऽ देने छी। चल चल बौआ चल चलो जुगाड़ बकरी के भगा कतऽ कहाँ से आयल। चल चल आब ने कुछो हो तो चल घर चल घर चल।